रहल है बुझो। भौजी। हाँ मनसुखा कोनो बउआ। कोदारी देब? आइयो अहाँ कोदार लेके की करबै? कोनो अहाँके छठि पाबनि होइए जे घाट बनेबै? भौजी, हमरा तऽ छठि पाबनि नहि होइए, हम घाट बनबै लए नहि लै छी, हमरा किछु काज यऽ। बुझौ। देब तऽ दिअ। यौ, छठि पाबनि वएह करै है जकरा भरल पुरल रहै, बाल बच्चा रहै। आँय, अहाँके कनियाके तऽ 5 साल बियाहके भऽ गेलक, अखन तक मुसरियो नहि जन्म देलक हँ, बुझलियै कि नहि? आ भौजी, बच्चा हे ना आ नहि हे ना, ई तऽ ऊपरवालाके हाथमे छै। आँय, आब हम की कर सकै छियै? यौ। आ नहि होइ है बच्चा तऽ हम तऽ किछु नहि कऽ सकै छियै। एगो बात सब अहाँके ऊपरवालाके हाथमे समझाबै छै। छी, बुझलियै? ई कनिया के ने मारि पीट के नहिरा भगा दिअ आ दोसर बियाह कऽ लू। ई बझनिया से किछु नहि होय वाला है आ नहि कहियो होत, बुझलियै कि नहि? हमर बात मानू तब, आ नहि मानब तऽ अहाँ अपना घर हम अपना घर। कनिया के मारि हमरा पीट के कोन भगा लेना दिअ। देना है अहाँ से? की कहलियै अहाँ? कनिया के मारि पीट के हम भगा दियै? हाँ। आ दोसर शादी बियाह कऽ लियै? हाँ, आ दोसर बियाह करब तऽ बालो बच्चा हैत, दुनिया संसार बसत। ठीक, ई तऽ हम पहिले सोचबे नहि केलियै, ई तऽ हम पहिले सोचबे नहि केलियै। अगर ई काम जे हम पहिले केने रहिती तऽ आइ तक हमरा कोइ बेटाके लिए ताना नहि मारे पड़ित। ठीक है भौजी, ठीक है, हम चलै छी। कोदारि कनि देबै? नहि यौ, हमर बेटा हमर घरवाला जे गेलै घाट बनाबे ला से ओते पर कोदार हेरा देलकै, कोन धोचबा धोचनिया उठा के ले गेलै, कोनो था नहि पुरलै। बुझलियै? ठीक है भौजी, हम चलै छी। ठीक है, जाओ। बुझब, भरि गाँव में सब छठि पाबनि करे है आ ई बझनिया के एगो बेटो नहि देलकै जे बेटा ला छठि पाबनि करतै रह। मे हम चले आइले। बाजार छे। आबि गेलियै? हां। आइयो एतेक देर लागि गेल बाजार में, एतना ही सामान लेबे? तऽ के भीड़ छलै तऽ भीड़ में टाइम नहि लगतै, बहुते देखियौ भीड़ तऽ, छलै। ताले हम सबटा ओरिया पोरिया के रख ले छी, आधा खजूरियो पुरुकिया छानि लेली आ अच्छा। सबटा कऽ लेली। अहाँ सब गेली तऽ जेना बुझाइ कि ओतऽ पर सटि रहली। ए गे मे, भुजबो बना लेली गे। तब की तोरा की हाँ। लगे हौ? आँय। अब पुलियो बना लेली, टिकलियो पुलकियो। हाँ। ए ए सब किछ कऽ लेली गे। तब की तोरा दुनू बाप बेटा के भरोसे रहते रह ना तऽ हमरा तेरहो बजत रह, ताहि दुआरे देखली हम सबटा ओरिया पोरिया लेलियो। तऽ हमहूँ ओरिया के तऽ सब सामान आनि देलियै, जे सामान होइ छै विध बात के से तऽ लेलिए है सबटा। एहिमे टाइम नहि लगतै, तते हम भीड़ छलै गे से। एगो बात कहियो। की हो बाबू? ए हमरा मोटका नहीं कली देल के पता का बाबू। आयो किया नहीं किन देलिए फटक्का? ए, ई सामान में के खरीद लिए 5000 के भेलै तऽ पाइ बचबे नहि केलै तऽ कतौ से हम खरीद? तऽ की भऽ गेलै, ओहे में सबटा सामान किन लिया, एगो बेटा के फटक्का नहीं किन देतिए? हां, नहीं कली देला। बेटा हमर काम तेलक बाबू। ओहि दुआरे हम एकरा में बदमाशी तते करै छै से नहि कहि ककरो धे पर फेंक दै छै यौ। सब सब। कोई कोई कर लेते छठ पबनी, अनेरो कोई कर लेते। हमरा भगवान बाल बच्चा देले तब ने छठ पावन करै छी। आ लोक के देखियौ बैस के घर में कतौ कोना में लोर बहाबैत होते बझनिया सब, आ हमरा तऽ भगवान भरल पुरल देले, घर वाला एते सुंदर देलक, बेटा एते सुंदर हाँ। देलक। आँय, सब हम चीज दोसरे अखने नहीं छी। सब चीज अखने खरीदे 2000 के ई कोट पैंट किन देली। अरे 3000 के किन लिए, कमाई छै तऽ कथी? अहाँ ला से किन देलियै। आँय, कमाई छै बाल बच्चा ला ना, बहुए ला ना कि दोसरे ला? हम तऽ अखन तक नहि लेलहुँ, ने कुर्ता लेलहुँ ने बाबू, अथी नहि लेलहुँ। तू दिया हमरा पाइ की? हाँ, एक हम देबो, रुपया। हम फटक्का किन देबो। हाँ। ओ तऽ मनसा है। हाँ, तऽ नहीं भने कीन देबै आ मारि करैत रह सबसे। किया बड मारि मारि करतै? करतै। किया ये मारि सब पर करतै? फेंक दै छै, तते बदमाशी करै नहीं, छै। हमर बेटा दिवाली बदमाश। में केने छलै बदमाशी को? हाँ, खूब केने नहीं छलै। करबै आब कतौ बदमाशी। तू कहै छै बड़का बम सब ले। हाँ, आलू बम बड़का हाँ, किन तऽ कीन देबै, देबै अहाँ। आकाश बम किन देबै। जे मन से कीन देबै। किन देबै, किनबै ओ के? मे ओ किन दिया हमरा एक आध ताला। हाँ, किन देबै। हां। तू चिंता न कर बाबू हमर, तू चिंता न, हम सबटा चीज किन देबै। हे भगवान, केहन दिन देला हमर। सब कोई हंसी खुशी छठि पाबनि कर रहल है पर एतऽ अपन घर में बैठ कऽ अकेले हम कानि रहल छी। हमरा कोई में एगो बाल बच्चा रहे तऽ हमहूँ छठि पाबनि सबके साथ हंसी खुशी करती, लेकिन लेकिन बाल बच्चा नहीं आ बाहर गांव के लोग बाजिन बाजिन कहैया ततेक नहीं ताना मारैत रहे जिए के मन नहीं करे। हे छठी मैया, अहूँ के सामने आचरा फैले लो कि हमरो गोद भर दिया, लेकिन अहूँ हमर पुकार नहीं सुनला। हमर पुकार जे अहूँ सुन तो हम तो हंसी खुशी छठ पावन करती ना, घर में बैठ के अकेले नहीं कनित रहते, पूरा जिंदगी अनहार लगाया। एगो संतान के हमरा जन्म नहीं देलक घर में। हाँ, सब निपुतरा है, निपुतरा कहे। अभी गेल छली बम्मा बुढ़वाली अंगना में से हमरा ताना मारलक हम। ये तो नसल सर के तरी ते वह छे ताना मारना लोग के कोई तसल्ली तो दो नहीं सके, बस ताना मार मार के चाहत रहे और ओकरा मार दो। मरल इंसान के लोग के मारते। ऐ निकल, निकल यहाँ से। उठ, उठ। कहाँ जेबे हम? कतौ जो, कहाँ जेबे? कतौ जो। भरला छठ पावन में तू हमरा घर में नहीं रह सके छे। जो कतौ तू भीख दुख मांग के कतौ तू बरस गुजर गली है, मगर हमरा घर के तू चौखट पे डाली है नहीं। नहीं जेबे जो नहीं। जो हमरा चौखट से बाहर निकल, मगर हमरा घर के दहली से बाहर नहीं जा, कतौ जा। निकल, कतौ जेबे कतौ तू एना नहीं मारबे। निकल, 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 खत्म तोहर का तोरा से रिश्ता ना था। निकल, निकल, हट, हट। नहीं देखबो हम तोहर मुंह। नीक काज कैली ओ मनसुखा बौआ। आय एकर मुंह जे हम देखे छली रोज तऽ हमर भरि दिन दिन खराब जाइ छलक भरि दिन। आब जे एकरा घर से निकालि देलियै ने तऽ टोलो मोहल्ला मे सबटा शांत भऽ जेतै। दीदी, आ ई बझनिया जखन जखन हमरा से टकराइ छलक तखन तखन जेना बुझाइ हमरा करिया पर पहाड़ टूट जाइ छलक। दीदी, अहाँ केहन बात करै छियै? ओकरा नहीं रखू, बझनिया के जा दियो। हम कतऽ जेबै? फिर एला तू? अरे निकहा चमड़ा सब सामने से। बात अहाँ करै छी। हट। अरे हमर दिया तोर हम शकल नहीं देखब। दीदी, दीदी हमरा लग करैया। गए कुलक्षणी, देखी आँख फाड़ के एगो लाल गुलाब के जन्म देलके हन, एगो तू छे कि आज तक हमरा को कोई बच्चा नहीं देला हन, कोई बच्चा नहीं देला हमरा कोना तू। नहीं हमरा बच्चा होतै? जे नीक कर्म करे है ना तऽ भगवान फले हुनके दै छथिन कि नीक कर्म करे वाला के फल नीक दै है। आ ई कुलक्षणी केहन कर्म कलकै से अखन तक एगो बाल बच्चा नहीं पैदा कलकै। कुलक्षणी अलक्षणी दुर्जा निर्लज्ज। गे। हम जाइ छी अपना घर द्वार तोर दिन। भाग ना यहाँ से, जो कतौ डूब के मर जाइ है, कतौ मर खप जाइ है, जो भाग। बहुते बड़का दुनिया संसार, जो जो दोबारा हमरा शकल नहीं दिखाया, मनुष्य शकल दोबारा नहीं। मर गेलो, मर गेला तू हमरा लिए, अब मर गेलियो हम। निकल कुलक्षणी। नहीं कानू दाई, नहीं कानू। अरे अहाँके बात सुनि कऽ हमरा मनमे अति दुख लागैया कि पाहुन केहन केहन घटिया काम केलखिन जे अहाँके एहि पाबनिके दिनमे मारि पीट कऽ भगा देलखिन। अरे धिया पुता होना या नहीं होना ओ तऽ ईश्वर के देल छै, ककरो जल्दी होइ छै, ककरो लेट से होइ छै, लेकिन पाहुन कते बड़का गलती केलखिन, एना मारि पीट कऽ बगला देलक अहाँके। ओ कोइ नीक डॉक्टर से देखेथिन, डॉक्टर से देखाबे के बाद नीक सलाह लेते, ओ जे कहते, लेकिन एना जे मारि पीट कऽ भगा देलक। अहाँ चिंता नहि करू भौजी, चिंता। हमरा तऽ एना मन करे छल कि रास्ते में कतौ ट्रेन में कटि कऽ हम मरि जाउ, मरि जाउ कतौ, लेकिन फिर हमरा याद आयल कि नहि, हमर भैया भौजी तऽ यऽ ने, हुनके पास हम जाइ छी। लेकिन भौजी, केना कऽ हम जीबै? चिंता नहि करू। कोना कऽ जीबै कि जिनका साथ हम जिंदगी भर साथ निभावे के कसम खेलियो, वएह हाथे बेरहम भऽ गेलखिन, हमर दर्द नहि कनिको बुझलखिन, तऽ हम केकरा सहारे जीबै भौजी? घर परिवार सब छूटल, अब कोना कऽ हम जियब, केकरा सहारे जियब भौजी? दाय, छठी मैया पर भरोसा राखू। छठी मैया केहन केहन बाजिन के सोना गोद भरि देलकै, और उनकर पूजा जे छै नियम निष्ठा से करबै तऽ अहूँके पुकार सुनथिन। अहूँ जे छै जलमे ठाढ़ी दिअ और पूजा पाठ जे छै बढ़िआँ से करू, मन से करू, अहाँके जरूर पुकार सुनथिन। अतबा नहि, हमरा सुनल नहि देखल यऽ, कियाकि हम देखने छियै कि केहन केहन के छठी मैया जे छै गोद सोना भरि देलखिन हँ। इनका में बहुत शक्ति छै। हाँ भौजी, हमहूँ छठी मैया के व्रत करबै। हाँ। हमहूँ ठाढ़ी देबै। हम वही पावन करबै। तो छठी मैया हमरो पर कृपा जरूर करती, जरूर जरूर हमरो को छठी मैया भरती। माथा पर हाथ धऽ के की सोचि रहल छी? आँय, जा देखियौ हमर बहिन के फोटो, जा देखियौ, जा देखियौ ना। ओह भौजी हटाउ ना, एक बार कहलहुँ ना अहाँके कि अखन हम बियाहके पक्षमे नहि छी, बियाह करैके पक्षमे। ओ तऽ अखन तक ओ मौगी के अहाँके दिल से प्रेम नहीं हटैया? आँय, ऊ धोछी से एगो बाल बच्चा नहीं होइया, आ हमर बहिन से जे बियाह करब तऽ भरि घर धिया पुता हैत। आँय, मूड़न हैत अंगना में, बधैया बाजत, आ की ऊ धोछी के पीछे पड़ल छी? ऊ धोछी से किछु नहीं होय वाला है। अभी हम नहीं सोचली हन एहि सबके बारे में, जब सोचबै ना तब अहाँके कहि देब। अखन चल जाओ अहाँ, अब हमरा अकेला छोड़ दिया, अकेला छोड़ दिया। अभी हम केकरो से नहीं बात करे ला चाहे छी, केकरो से नहीं। ठीके कहै, भलाई के दुनिया नहीं है। हम चाहे छी कि हमर बहिन से बियाह कऽ के घर बसा लेतै आ घर में खुशियाँ अयतै, आ ई देखी केहन बात बजे। दूर जाओ। हूँ। चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकात जाय, बहंगी लचकात जाय। बनू ना बाबर जी कहरिया, बहंगी घाटे पहुँचाय, बहंगी घाटे पहुँचाय। बाट में पूछे ले बाटोहिया, बहंगी किनका के जाय, बहंगी किनका के जाय। आन्हारा होइबे रे बाटोहिया, बहंगी छठ मैया के जाय, बहंगी छठ मैया के जाय। का चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लच घर तो कनी दाइ, दाइ, की भेल? की होइया अहाँके? भौजी, अजीब रंग के मन भऽ रहल। अजीब रंग के मन होइया? उल्टी जी का मन भऽ रहल या, मन उल्टी करे जकाँ कते मन उल्टी होइया? करू। हाँ या। बौआ पकड़ू तऽ। दाइ, और की सब होइया? भौजी, माथा चक्कर हमरा दऽ रहल या। माथा चक्कर दऽ रहल है? हाँ। और? जी मचलैया, केना दिन खट्टा मीठा खाय के मन करैया। जी मचलैया, खट्टा मीठा खाय के मन करे? हाँ भौजी। अरे ई सब लक्षण तऽ ओहि औरत के होइ छै जेकरा धिया पुता होय वाली रहै छै। दाइ। हाँ भौजी। अहाँके जे छै छठी मैया पुकार सुनि लेलक हन और अहाँ जे छै माँ बने वाली छी। माँ बने वाली छी? हाँ, कियाकि ई सब लक्षण जे छै जकरा धिया पुता होय वाला रहै छै ओकरे ई सब लक्षण होइ छै। ई की कहै छी भौजी? हाँ। सही में? हाँ। अरे कि हम माँ बने वाली छियै? एकदम। हे भगवान, हे छठी मैया, हम माँ बने वाली छियै। भौजी, हम माँ बने वाली छियै। हाँ। हम माँ बनबै आब, यानी कि हम माँ। हाँ, जय हो छठी मैया। की कहली? हाँ यौ देवर जी। हाँ भौजी। अहाँ जे छै अब मामा बने वाला छी। मामा बने वाला छी? हाँ, सही में? कियाकि अहाँ के दीदी जे या माँ बने वाला है और अहाँ के भगना भगनी आवे वाला है। ई तो खुशी के बात छै भौजी। हाँ। देख लेलिए दाई, हम अहाँ के कहै छलहुँ ना कि छठ पूजा में बहुत शक्ति छन छठ मैया में, अहाँ के पुकार जे छै जरूर सुनथिन। और आइ देख लेलिए ना कि अहाँ के जे छै छठ मैया जे छै आइ सोना गोद जे छै भरि देलक हन। सही कहै और छी। एतबा नहि, हम जे पाहुन के फोन करबै तो देखियौ ना दौड़ल एथिन। नहि, हम जाके हुनका कहि अबियै। नहि भौ- पता छै, देख लियौ, देख लियौ, यानी कि एते खुश भऽ गेलै कि ई जाय लए तैयार छै। अरे हाँ, अहाँ जे भौजी। छै आब छठ पर्व जे छै बढ़िया से मना लेब, सामा तामा खेल लेब, तहन जायब। अहाँ चिंता नहि करू, हम पाहुन जी के जे छै फोन कऽ के बजा लै छी। आ की यौ भौजी? मंगरुआ बुआ? हाँ, एगो भौजी। बता रहो। जीजा जी के जे छै फोन अहाँ कऽ देबै। अच्छा चलू अब ना। जे हम माँ बनबे तऽ हमरा कोई बाजी नहीं कहते अब ना। नहीं, अहाँ के कलंक जे छै हमरा कोई छठी बाजिन मैया- कह के ताना नहीं मारते ना। अब हमरा माथा पर ई कलंक नहीं रहले कि हम मतलब बाजिन छियै, अब तो हमहूँ माँ बनबे ना। हाँ, कियाकि अहाँ के ई कलंक जे छै छठी मैया मिटा देलखिन। जय हो छठी मैया। जय हो छठी मैया। जय हो छठी मैया। जय हो छठी मैया। भौजी आइ तक तो बस हम छठी मैया के बारे में सुनने चलिए कि हिनका हमें बहुत शक्ति छै, लेकिन साक्षात आइ देख कऽ हम अचरज भऽ गेलै भौजी। आश्चर्य हमरा लगल कि छठी मैया में बाकी शक्ति छै। कि सब्सक्राइबर बाबू हम सही नहीं कहलिए, अरे श्रद्धा भक्ति भाव से छठी पूजा जे करबे तो अहूँ सबके मन में जे भी मनोकामना रहत ना वो छठी मैया जरूर पूरा करथिन। देखलिए ना हम धर धर के ठोकर खेलिए, दुनिया भर के लोग हमरा ताना मारलकै, हम जहाँ तक कि आशो छोड़ देने छलिए कि अब हम माँ नहीं बनबे, लेकिन छठी मैया के व्रत के लिए हम हुनका पर विश्वास के लिए तो अहाँ सब देख लियो आइ हम माँ बने वाले छियै। हमर मुराद माँ छठी पूरा केलखिन, छठी मैया हमर मुराद पूरा केलखिन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी छठी पाबनि करै छी तऽ नेमे निष्ठा भक्ति भावसँ करू, अहाँ सबके मनमे जे मनोकामना रहत छठी मैया जरूर पूरा करथिन। प्रेम से बोलू छठी मैया की जय।